अरे तोरी बहिनी कथी के आवाज एलै कता फटाका फुटलै कि बम फुटलै आँय कि कुत्ता बिलाइ है कोनो पर में अरे तोरी बहिनी ई तऽ मोटकी मौगी पैद रहल है गई पति पीही बेशर्मी बेहाया बेलाची कनिको शर्म नाम के चीज नहीं हो हाँ बाप के गैस्ट्रिक के थोड़ा बीमारी है तो हम की करियै दवाई ने खा हो गैस के गैस के गोली ने खा हो निहिट गेल अहाँके कहली लाबे ला तऽ अहाँ कहले आइ आन देबौ काल्हि आन देबौ आ परसू भऽ गेलै हम घर वाला छियै तऽ हम बर्दाश्त कऽ लै छी कोई कर कुटुम एतै कतौ गाँव घर तऽ जाके पदबी तऽ की कहतौ कोन लोक सब से अहाँके विचार रखे के चाही अहाँ दवाई आन के देबै तब ने हमरा कंट्रोल होतै तोरा खा नी जो नी जो ना खाली खा या भरि ढीरा भूस भूस पा देते रहैया देखियौ ने गैस बनल है बाप रे गैस में तो जो झाड़ फिर के झाड़ फिर के झाड़ा नहीं फिराए खाली पतैबे करे है गैस बहुते भरल है बाप रे बागे तो बैठल जब ही होता तब ना बाहरी भीतरी जब ही तब ना त लगलो कनी बुझते तकर बादे ने हम जबै गाछी किए ने पदधन की मौगी हमरा कपार में बथा गेल से ने जान उ अगुआ सार के नीक नहीं होते कि एक तो मोट मलंग पर बॉडी से बियाह करा देलक मोटकी से ऊपर से भूस भूस ढन ढन पदी है देखियौ ने फेर निकलते दूर भाई उधर जा। ओ कैला उधर जा। मारै छियै बाप रे बा केहन पदधन की मौगी हमरा कपार में बथा गेल से ने जान रह तू ही घर में पदत रह जाइ छी हम बाहर ओह, ई ई केना बजै छियै अहाँ नहि पदै छियै आँय, देखी, ई देखी, तऽ देखी। पूर्वा पछिया हवा है तऽ कनी बहि जाइ छै आ, पूरा पछिया हवा खूब छोड़ैत रह आ खूब सुंघैत रह स्वाद लैत रह जाइ छी हम बजर खसुआ जेना बुझाइ छै हम पदबे नहि करै छी तेना हमरा एनी टाइम रहै छै कैले जाइ छी कनी टोला मोहल्ला गाँव घरमे घुमि लिए जो टेटियाबा देखियौ सबटा लार घीच कऽ लऽ गेलै बाप रे बाप ई माल जाल वाली छिछियाही सब सब जे हमर लार घीच कऽ देखै छौ लऽ गेलै हन ओहिना घीचल छै ओकरा मालके चमड़ा पेटमे के नहि दऽ अयबै हम डकहा नहि खोलि कऽ लऽ जेतै आँय डकहा वाली सबके सबटा जा, देखो, जा, बाप जा। रे बाप किया बजै छी कनिया देखियौ देखियौ दीदी देखियौ घिचल छै ने भिनसरे लऽ गेलै हेरा घीच कऽ बुझलियै हम अंगना मे रहि जाइ छियै ई सबटा बात लऽ गेलै हमर ई घीच बात कऽ तऽ सहिए कहै छियै आँय? घीच लेलक सब लार बाप रौ बाप हँ सबटा लार लऽ गेल अहाँके घीच कऽ नहि रखबारी करै छियै ये असगरे छियै की करियै आँय घरमे हमरा ससुरके पेटझड़ी धऽ लेलकै हन बुढ़बा बेड धैने छै घर करी कि बाहर करी आँय पेट झड़ी धऽ लेलक हँ हँ बुझलहुँ? बाप रौ दीदी तऽ पेट झड़ी के दवाइ नहि कऽ देलियै ये गोटी देबे केलियै एक बार टमार भात देलियै खिचड़ी बना कऽ देलियै सब चीज दैते छियै आ तब देखियौ ओते भीड़सँ करेजा तोड़ि कऽ हम लार चौकने रहब आँय आ से लऽ गेली टोलबैया डाही सब सब घीच कऽ हमर बाप रौ बाप हे दूर जाउ दीदी आँय एक रति लाज शरम अहाँके नहि होइया की कहै छी छूटि जाइ है छुटि जाइ छै छुटि जाइ छै बाप रे बाप भेलै एक बेर छुटलै दू बेर छुटलै ई जखन से खड़ा भेलखिन हन एहिठाम तखन से टी पो ढन मारिते छथिन खुद हम अपने परेशान छी परेशान छी तऽ परेशान छी तऽ हिनकर हमरे लगन मिलला न पदेले आ बाप रे मर जाब हम बाप रे उल्टी होइया गाय भैंस खाइ छथिन आ हे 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 हे, ओहि सबके नाम नहि लिउ बाप रो बाप रो बाप बिकठाने पदै छथिन है झड़ा आर नहि फिरै छथिन ई आँय? ओ झाड़ा लगबे नहि करै है लगबे नहि करै छै खाली बुझाइ छै कि एकदम डराम भेल है पेट रो बाप हे की जाउ दीदी अहाँ जाउ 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 अगर दुइयो घंटा अहाँ रुकली हमरा लग तऽ हमरा हॉस्पिटल पहुँचऽ पड़त एहन बिकठेने कहूँ लोक पादलक नहि कहै छै कहावत मे जे ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल अहाँ तऽ सब बेलज छी बेलज नहि छी स्थिति एहन छै जे हो जा है ये केहनो स्थिति रहते तऽ लोक पछुआरा के दाबि के रखने रहते हाँ ओने जाके फुस केना मारते, ओने दबियै जाके ढान केना मारते। दबियै ये ना हाँ देखी हे अहाँके लाज शरम नहि एको रत्ती होइए तखन से या हाँ बाप रो बाप एना कऽ पदलक हन लोक हाँ है बड्ड अहाँ तखन से बजले छी बड्ड बजले छी अहाँ नहि पदै छी की आँय तखन से हमरा कहै छी पदले छी पदले छी अहाँ नहि पदै छी है हम पदै छी तऽ अहाँ एनाहिते ढोल पीट कऽ पदै छी जे कतौ झन भन्न मारै छी आँय ये हमरा सबके पदवास लागैया ने ससुर भैंसुर बैठल रहैया तऽ दबने जाइ छी दबने जाइ छी दबने जाइ छी आकाशमे कहै छी आ चलि आबै छी आँय कोइ सुनै छै कोइ सुनिते रहै छै ई बात तऽ ठीके कहै छै बहुक पोता मर्दाबा के कहै छै कि दवाइ आनि दे दवाइ आनि दे बहुक पोता सुनबे नहि करै है एहन बेमारी धैने यऽ अहाँके ई ढन पों वाला तऽ से के सरिया के समझा के कहियौ जे हमरा लऽ चलू डॉक्टर लग आ इलाज कराउ जेना यहाँ दूसै छी तेना ओहो दूस के भागि जाइ है आंगन से हम की करू माथा कपार पीट के मरि जाउ दूस के चलि जाइए तऽ ओ तऽ बुझत हैत जे पद ढनकी मौगी छै कतौ टीपो करै छियै आँय देखियौ गे बाप रो बाप हे बक बक। हाय बाप रे। कैला एना करै छी अहाँ? कैला एना कतऽ करै छी? अहाँ लबर लबर करै छी? लबर लबर आ करै एहन स्थिति मे हम छी तब ने हम मजा लऽ रहल छी। हाँ, हम कथी लए मजा लेब अहाँके हैं पद ढन की मौगी बनल छी एको रति अहाँके न, सहूलियते नहि दाबि कऽ धरू ने हैं केना केना दाबि कऽ धरियै? केना दाबि कऽ पतरा से लगतै ने एना क क क क आइ हाथमे जा कऽ कबर कबर ढन हे देखियौ हे देखियौ। आह, ठीक है हम जाइ छी। बाप रे बाप देखियौ कहै छै घरवाला दबाइए नहि कऽ दैए जाइ छियै ओहि भैयाके हम कहबै मंगला भैयाके जे दबाइ करा देथिन नहि तऽ ई सौंसे दुनिया जा कऽ पद नहि फिरतै पद ढन के घिने नहि फिरतै हूँ। दैया गे दैया देखी तऽ आइ हमरा कहलकै गे लिलिया चल घास ला देखी छौरी सबके घास भऽ गेल तऽ हमरा अभी तक नहि भेलै हमर माय जे यऽ ने सब काम काज लिलिया करि दाइ। आय भौजी। ओ आंगन घर बहारै छी रे? हाँ भौजी आंगन दुआरि बहारि लै छियै जल्दी जल्दी जेबै हम कनी बाध। माय कतऽ गेल? ओ माय की जाने कतऽ गेलै नहि गेलै की जाने गेलू हमरा पता नहि खेतेमे रहैया माय से। अहाँके माय से काम छलै कनी। ओहो कोन काम यऽ हमरा बताबू तऽ जे काम हैत हमरा सबके हम कहि माय गे माय गे बाप रे काम छलै ये हे बाप। काम छलै ये हे जे कनी पैसा पैंचा लै लए आयल छलियै। देखियौ देखियौ ठीके यऽ पैसा लै लए आयल छियै तऽ माय आयत ने साँझमे आयब अखनी माय नहि छै बुझलियै। किया ना मन के अथी करने छियै अहाँ? मैया गे मैया फू। की भेल बौआ? बक तोरी भाला के आँय कथी खा के लिए ये सड़न सड़न पाद मकैया गै माय गे माय एना पादै छियै लोक की कहतै? अखनी तऽ हम न अहाँ ननद पदै छियै अहाँ नहि पदै छियै? आँय है हम पा देली तऽ जुलुम कऽ देलै अहाँ जे पदै छियै से। गै माय गे माय तऽ हम एना पदनो घुरै छियै हरेक जगह कि अपना घरेमे पादै छी? भौजी खबरदार हमरा ने अहाँके पास हुए खातिर टाइम नहीं है हमरा मुँह पर नहीं पादल करू जाओ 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 बाद में या पैसा ले की लो। बात छै बौआ हो जा है हो जा है। हो अच्छा, जा ठीक है। है तऽ किया ने इलाज बाती करबै छियै खाली ठूसै छियै मोट भेल जाइ छियै पादै छियै। की कहै छै? कहै छियै मनसा के मनसा सुनबे नहि करे मनसा कमेबे नहि करे है तऽ ओहे लागलियै कनि पाइ अहाँके मारि दैत रहए ने। मंगला भैया नहि कहैया? नहि। गै माय गै माय गै एना नहि मानतै बाप रे बाप। आ ठीक है बौआ हम जाइ छी बौआ। धोछिया मौगी कहीं के पर ढनकी एना कहूँ मुँह पर पादलक यऽ पादै यऽ जे कठैन सन के पता नहि की खैलक यऽ सड़ल मरल कुत्ता बिलाइ खैलक यऽ की की हैं केहन खुशी खुशी जाइ रही घास लए याप के घिना के राखि देल हमर घर अंगना के जाइ छी घास लाबै लए जल्दी जल्दी न तऽ हमर माइयो डाँटत। बाप रे बा केहन पदढन के मौगी हमरा कपार में बथा गेल रे बा जे नहीं जाइ छै तेरी लोक सब हमरा दूसैया हंसैया थू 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 करे हे हैं कि केहन बहु हो तोहर मटकी। भैया अहाँ कन्या की कोनो काम? नहि नहि काम तऽ कोनो नहि छलनि हिनकरा सँ। तऽ कहै लए एलियनि एगो बात। की कहू ने? जे दीदी के डॉक्टर से किया नहि देखा दै छथिन? की डॉक्टर से देखैये धिया पुता नहि होइ ताहि दुआरे? है भाग धिया पुता नहि होइ छै। बाप रे बाप गाछीमे लार घीचै छलियै आ ओन्ने से एलखिन ठाढ़ भऽ गेलखिन दीदी आ ओतनी कालमे बाप रो बाप हमरा तऽ पागल बना कऽ छोड़ि देलखिन। आँय ई भैंसुर छथिन की कहियनि हिनकारा? देखियौ देखियौ ओ की कहै कनिया छी जे बात अहाँ बजे वाला छी ओ हमरा पहिले से पता है। सबसे गांव के लोक बुझियो हमरा थू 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 करे है कन। बाप रे बाप तऽ किया नहि देखा दै छथिन डॉक्टर सब? आँ गई जो ना अंदर जो ना। देखथिन देखथिन बाप रे बाप। ए, धुर भाई देखै छियै त अपन कन्या मनिया है कला तब जाके पदै छी कल लाज शरम नहि होय ओकर दीदी अथी। के ओना जाके पादू गनी। हम्म? भैयो के सोझाँ केहन कपार में हमरा बथा गेल हे भगवान। हम उएह कहै लए एलियनि ई रहए। हमरे ला मोटकी गढ़ नहि छला पदढन की गढ़ नहि छला। हैं भैया देखा देथिन लऽ जाके डॉक्टर से। हाँ ठीके कहै छै कनिया एकरा शरम लाज नहि होइ छै एकरा शरम लाज हुए के चाही जे हम बहू के स्वस्थ मस्त रखू ई नहि स्वस्थ मस्त हमरा रखै डॉक्टर मिश्र से नहि देखबै है नहि दवाइ दै है तैं ने हमरा ई हालत भेल है। तोरा मुँह परहेज रहै हो पेट परहेज रहै हो भरि भरि थारी भात खाइ छी मार पियै छी आँय साग सब्जी खाइ छी आ भूस भूस भैया हम जाइ छियनि हम जाइ छियनि हम नहि रहबनि देखा देथिन डॉक्टर से। गई इधर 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 चल चल अखन के अखन झोरा ले झोरा ले आ चल डॉक्टर तक देखा दे चल। झोरा किया लेबै पन्नी के व्यवस्था डॉक्टर हियाँ रहबे करै छै ओनते चलू अहाँके लुंगी में पैसा हेबे चलू चल चलू चल आ आइ तोरा कोनो बढ़िया जे से जे है गैस्ट्रिक के जे डॉक्टर होते गैस के पेट के जे जांच उच कर देते तकरा से जांच पड़ताल करा के आ बढ़िया से तोरा इलाज करा दै छियौ नहीं तो गाँव में तू हमरा नाम घिना देबा नाम तू हमरा घिना देला नहीं तो तू हमरा नाक कान कटाइए देला घर के तू बदबू फैले रहे छै गाँव में पूरा बदबू फैला देबी हमरा चले के मुँह नहीं होतै। चल जल्दी चल।